आबिते रही हेले। तो अइबे करबू कि हमर अपने घर ही ने। तोरा आन बिरान के घर बुझाई हो गे? नहीं, आन बिरान के केना बुझैतै? हाँ, चल। गे, एगो बात कहियौ? आँय? घर में मोटरसाइकिल छिते हो, कहे ना मेहमान के हमरा दैती कनिका। गे दीदी, ओकरा लाइसेंस न है, तोरा केना ल जतौ? गे, आइ काल्हि नहीं पकड़े ही पुलिस सब कतौक। गे दीदी, त कहै छु चौक तक ल दे, त ओएसे तू बस पकड़ लिहे। चौक तक ल? हाँ। छोड़ दे, हम अपने चल जेबै चौक तक ल, दुनू गोर नहीं सलामत है। चल छोड़, अपने चल जेबै। गे। नहीं कहे, नहीं कहे, केला कहै छी? दीदी कहै छी। कनिका दीदी के दही। है कता? दीदी जाय है गाम पर, त कनिका दही न। ए, जाय है? हाँ, आयो जाय है। छोड़े भी की चौक पर कथी घर ही छोड़ दिया? घर ही दिया कहै छी, चौक पर नहीं। चौक पर तो हम अपनो चल जेबै चलते। बताइयो। बढ़िया से चल जिहे दीदी के। घर से पुग जेबू घर तो फोन कर देबो। खुश रह। चलू ना मेहमान, तेल भरा देब 100 रुपया के। नहीं नहीं हाय। हाँ बा तेल। हाँ, कोनो चल बात जाओ। नहीं। रुको, बैठो दुकान। बताइ बढ़िया से चल जिहे। नीक से कनी सकर खराब। गिरा ले मेहमान। सिर्फ गेल पहिल कैस का। काहे सीख भेल? आई बता सा। दो मेहमान बड़े मजबुआ है। बाय दीदी। बाय। हमरा दीदी के मोटरसाइकिले पर जाय के मन छलै, लेकिन बजै नहि छलैया। चमकिया। कथी रे? कथू नहीं कहै छियौ, तोर आंटी कतऽ गेल हुआ? हमर आंटिया? हाँ। आंटी, आंटी, मम्मी गई एनी महा अभी ना। कथी भेलो गे? ई छना आंटी के खोज आय। नहीं हा बौआ, गेलियै बहिन ल, कोनो काम है बौआ? हमरा काम नहीं चली, हमर माई के चली है। हमर माई कहल के बोला देला। ए नहीं हबा, कहूँ आइ काल्हि में आयत नहीं तो हम अहाँ घर पठा देब। हती जा, कोई दिन से अभी यो क्या न गेलियै। मम्मी के कैला गेली आंटी? गे क्या न गेली, कहै छलै बहिन के कोनो बीमारी है तऽ इलाज करबा के हब। आइ ओतऽ काल्हि ओतऽ खाली घुमही मन रहै तोहर अनपी घंटी। आयो मेहमान। हाँ। अहाँ हमरा ओहि लग जाबै तऽ रहबी नहि 2-3 दिन? कैला? हम अहाँ ओहि लग कैला रहली? अहाँ रहली तऽ हम रहबे की। हाँ। 2 आ 3 5 दिन। बा मेहमान, अहाँ तऽ खाली मजाके मूड में रहै छी। मतलब 3-4 दिन रहब, खाय पियब, घूमब फिरब गाँव में, तब चलि आयब अहाँ अपन। नहीं कोनो बात, खैबे पीबे तऽ तब तऽ रहबे दीदी। हे हे, हमरा दीदी नहीं कहू, कहि दै छी। रहबै तऽ कथी कहू बीबी? अहाँ से बात नहीं मेहमान, अहाँ नहीं बुझै छै। हम ने अपना बहिन से 2 घंटा के जेठ छियै। जेठ? हाँ। तऽ दीदी नहीं देखी तऽ 2 घंटा होइ चाहे 2 मिनट, दीदी नहीं भेलियै। नहीं। बैठू बैठू। अहाँ हमरा नहीं साली मानू ना, साली। है ई कोन पातसन के बात बजै छी? हे, हम बड़ चिकन बात बजै छी, बुझली नहीं? देखियौ, हमरा साइर मानू ना, मजाक करे के जते मजाक करे के करू, हम एको बेर नहीं कहब मेहमान हमरा से मजाक करी। होते बैठू ना तऽ। हाँ, खाली आप दीदी दीदी लगैने छी। सीट बेल्ट खोल के हमरा पकड़ ली, नहीं तऽ गिर जाए। क्या ना जूता नहीं खोलत यहाँ के? आय घर में नहीं बैठा वाला ठाव। ओ भाई, जार लगे त कथी जूता खोलू? बाप रे बाप, दुनिया के जार तो यही में घुस गेल हब। खोलू जूता। जूता के रहै छी सब जराइल जराइल, आ पट्टी लागल तब केना जूता घुसियाल छी? ए अकेले गए? आय। ढिमकी भौजी के नहीं देखै छी घर में, रातिो नहीं देखली, कतऽ गेल है? ए भगवान, जकरा देखू तकरा ओकरे पर सुरता, जेना हम घर में कोई छेबे नहीं छी। नहीं छी कोई, हम नहीं देखाइ छी। आय कोन काम में कथी पूछे के पूछू ना हमरा से। दो भाई नहीं देखली है मोगी के ते तो पूछ लेली हो। कहिया रही घर में, सब घर में रहता है। मतार ल साली त बहिन ल उड़ान मारने। आइले रुकू मेहमान, रुकू। आइला। ये भैया आओ मेहमान। कत्ता? ओइ साइड। पछाड़ी पर न त। ये घीच दू बाइक के। लू। हम भऽ गेलै। हे, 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 चिपो देते हमरा घर वाला के। की हो गेल? के है? हमर बहिन के घर वाला है, अहाँ नहि चिन्है छी से? उठियौ ना। नहीं बैठ। बैठू बैठू। बैठू ना मेहमान। केना है? बड़ बढ़िया। सब? हाँ सब बढ़िया। बैठू। मंगल में? सब मंगल। बैठू ना बैठू। अहाँ के? ठीक है। मंगल में? हाँ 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 मंगल है। नहीं खा। देखै छियै रोज रोज के नाटक एकरा। यौ मेहमान उतरू ना, बैठू ना अइला। ये की बात मुँहे तकैत रहबै? कथी में? जाउ ना कनिका चौक पर से नाश्ता उस्ता आनि दियौ ना, मेहमान है। नहीं नहीं जाइ छी कथी से? केना नहीं नहीं, बैठू ना। ओकरे पर से लेबा। ठीके है। हाँ, चाय बनैयौ का ना कनिया? दूध नहीं है। ए घर में खल्लर रही। हाय दूध है, दूध है, जो बना दे। इहे चाय हमरा नहीं पसंद पड़िए, जाउ ना कनी बनैयौ ना। बना दै छी दीदी। जल्दी। कैला माथा पर तांडव करै छी? बैठू ना मेहमान, बैठू ना। आई पा? हाँ, अही पर। की केना? केना छी? ठीक छी? अहाँके तऽ कोनो दिक्कत नहि होइए? नहि नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं। अब हम चलै छी तऽ। केहन बात करै छी यौ, 2 दिन रहू ना तऽ जायब। बैठू ना। 2 कोनो दिन एहि लए कोनो चीजके दुख तकलीफ होत नहि तऽ अहाँ मात्र बजब। करऽके काम हमरा सबके, अहाँ खाली बजि दियौ एक बेर। तरुआ खायब कि बघरुआ खायब, दही माछ माउस कथी अहाँ खायब से अहाँ खाली कहू, हमर छोटकी सब चीज कऽ देत। नहीं नहीं, अखनी नहीं करऽ पड़तै। हाँ, तऽ टेंशन नहि करू, हम देखै छी कनिका कथी सब केलकै। आ बहिन फोन करते तऽ कथी कहबै अहाँ? हाय, बहिन तहिन फोन करते तऽ सीधा काटि देबै। बहिन तहिन के अखन तऽ बिसरि जाउ। यही लए आयल छी अखन तऽ अहाँ हमरा ओहि लए। ठीक है। सर लोग सब कहते रहे बोलू जेठ साइड से मजाक नहीं करे के होई है, दीदी दीदी कहेला। आ ई तऽ हमरे पर भारी पड़ैया, पर मजाक कर छले तऽ हम नहीं करू। रसीली भौजी, ये रसीली भौजी ने ना। कथी भेल? तनिका हमरा गाड़ी दूता। ये अहाँ गाड़ी चलेबै? ये चलेबै ना, ये हमर भाई चलेती के। हमर गाड़ी लऽ कऽ नहि, हमर घर वाला गेलै हमरा दीदी के पुंगबा। ये काम छलिए, हमरा माई के कोनो काम है तो ओकरे पहुंचा देतै। आइए तो यहाँ के काम है तो हम कथी करू? गाड़ी रहती तो कथी हम खोछा में नुका के धऽ लेती कि लऽ कऽ गेल ये है? कहियो ना कथी ही कने मन करिया भाना बनबै छी झूठे के। हाँ, हमरा लग बेसी लबर लबर नहीं कर, जाके घर में ताक लूगा कथी हम घर में नुका के धऽ लै छियै। आइ दराज में धऽ लेलियै। नहीं हम तऽ साँझ में आइत नहीं। गई दैया गई, अब हमर घर वाला साँझ में अतै कि काल्हि अतै कि परसू अतै हमरा कुछो नहीं पता। हमरा कहै है देख हम कुछो पूछू तऽ हमरा सीधा लतिया देतै। तो लू हम साँझे में आब हमरा देब। जाओ अभी तऽ साँझ में आब, आयल रहत तऽ देब, नहीं तऽ हम कतऽ से देब? कथी फुराय नहीं फुराय एकरा था नहीं लगी। ये दैया बोरिंग लगैया? नहीं नहीं। आइ बोरिंग लगैया? नहीं दीदी, नहीं लगी ता। हे कह दै छी दीदी नहीं कहू। देखियौ अहाँ कुछो कहै छी तऽ हमरा फरक नहि पड़े, महज दीदी जे मुँह से कहि दै छी ने तऽ सीधा दिल में आगि लागि जाइ है। की एगो बात पूछू? कथी? बहुते दिन से अपना मन में छी सवाल रखने, महज हिम्मत नहीं करै छल पूछऽ के, आइ पूछ दै छी। पूछू ना, पूछू। अहाँके हाँ हम नीक लगै छी कि हमर बहिन? कनि सोचि के कहू, सोचि विचारि के कहू, बुझली नै मेहमान गचिया? कथी सब पूछै छी, हमरा लाज होइया। कहू ना। बड़ लाज होइया। कहू ने यौ। यौ लाज कैला लगैया अहाँके? आँय, ई हमर घर है, एहि हमरा नहीं कोई कुछ कहऽ वाला है आ नहीं सुनऽ वाला है। दुनू के मस्त लगै छै, एगो पल्सर एगो अपाची लगै छै। हाँ हाँ। आंटी के हा? के है नहीं चिन्है छी? दुनू माता और बेटी के नौटंकिया भारी हौ। नहीं चिन्है छी तब ना कहलिया। मौसा होतो के है, हमरा बहिन के घर वाला है। तो ई मौसा लग जाए? ई के है नहीं है से तोरा केला कहियो गेला के नहीं आइला से? ए, जाओ ना बुआ। ना एना केला बजै छी आइ? बस त ना त आँय, तू कथी छै हमर गार्जियन से तोरा कहियो के? किते झरक के बोली ना काना त से धाना दीदी धर दिले थप्पड़ मुँहे में। नहीं बुझे छियै यहाँ, ई दुनू मतारी बेटी तेहने है, मतारी होती पठैले सुनऽ लागी। बड़ खच्चर बच्चा छले। हाँ मेहमान, कतहु खायब कतहु घूमऽ जायब अपना दुनू कोइ? हाँ जायब, लेकिन ओहिसँ पहिने अहाँ हमरा मेहमान मेहमान नहीं कहू, जब अहाँ हमरा दीदी नहीं कह देब तऽ। गे दैया, मतलब अहूँ के खराब लगे मेहमान कहै छी तऽ? हाँ, आब लागऽ लगले। तेहन बात है ना तऽ हमहूँ अहाँके यौ कहब, अहूँ हमरा यही कहू। ठीक है ये। हाँ यौ। तऽ जेबी ये? हाँ यौ, जेबै की। जेना बुझल ना गहुनी में से घिचायल एहि पर तऽ 4 गो हमारो धैले छलियै, पथत पथत हाथ दुखा गया। कोन बच्चिया ई सब कतऽ साइड के घीच के चलि जाय। केना गेलियै गई मम्मी गई? कथी एगो बात कहियौ कथी के कथी कहै छै कह ना मम्मी गे उ जे करिकवा मर्दाबा हाउ आंटी के के लगतै उ मर्दाबा आंटी बहिन के घर वाला हो आंटी के मेहमान भी त मेहमान भ के त मजाक करती मम्मी गे कथी कथी मजाक करै छलै गे माँ गे एना क क भरि भरि पचा क क बतियाइ छलै हे हे करै छली है कतऽ तू देखले गए आंटी के घर में चली ना आइ तकली हम नहीं देखने छी आंटी जरा मजाक करती मेहमान गे से तऽ नहिए करी जेठ सार भेली केहनो तोरे हो तू गलत फहमी भेल देख गे दे हमरा कैला होत धरफर धरफर में हम अपन पर्से भूल गेलियै हम लऽ के आऊगा कैला अहाँके पैसा के टेंशन होइया तऽ कहै छी घूमऽ जेबी तऽ पैसा चाही ने कोनो जरूरी नहीं पैसा के पैसा के बैंक हमर घर वाला छिते है विदेशिया ये, एक बेर फोन कर दे छियै ने तऽ 50 50 हजार 80 80 हजार लाखों लाख रुपया हमरा लग उ भेजे ही एक कॉल पर तऽ कथी ओठवा के हम धरती ने गाय के धरबै कि अही सन सन जरे घूमबै फिरबै मौज करबै केतैया केतैया केहन है दीदी मेहमान जरे कहलो कि एना मजाक कइल के एना बजलैया अहाँ टेंशन मम्मी नहि करू सुनै छी कि नहीं कुछो खाए पिए के तऽ एक बेर बस बजू घूमऽ जाए के है नया नया ठाउँ में चलू ना हम अहाँके लग चलब हम हाँ गाड़ी ड्राइव कऽ कऽ गाड़ी नहीं ड्राइव करबै ड्राइव करला दोसर के बुक करबै आ अपना दुनू के पीछा में मस्ती करते जाएब अच्छा ठीक है तऽ कखनी निकलब रुकू कनी देर अहाँ लागी नाश्ता मंगेने छी से नाश्ता खा लू आ तब दुनू को चलि देब आराम से हमर ई दियादनी जे पूछत नहि कतऽ जाइ छी दुनू कोइ तऽ कोनो बहाना मारि देबै ने कभी एने चौक पर जाइ छी होते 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 रहू अहाँ ही जब बैसल हम देख के अबै छी कि केना हेतै कथी सब बजै छै दीदी गै तू हमरा से प्रैंक तऽ नहि करै छै गे बहिन तोरा से हम प्रैंक नहीं करै छियौ आ यदि तोरा प्रैंके जे बुझाइ हो ने तऽ तू अखन तऽ हमरा घरे या प्रैंक है कि हकीकत है से तू अपने बुझि लेबे ठीक है ले राख हम अबै छी एहिके मतलब हमर घर वाला ओतही है हाँ गई जखनी से अयलो तखनी से घरे में घुसी आयलो दुनू आ तोहर दीदी निकलहु नहीं दै हो आ कतऽ कतऽ घूमऽ जाय के बात सब करी हो के गई दैया गई रखै छी हम फोन अभी ते अबै छी रख होतेलू तलू के माय हे कन्या आय आय हे अत कथी करै छ कथो नहीं कनका मोबाइल चलबै छलियै मोबाइल चलबै छल हँ कहाँ है रूपचन कहाँ है बाजारे दिसन गेल हब कोनो बात नहीं बाजार गेल ही तऽ हम दुनू कोइ कनिका बाहर जा रहल छी फोन कऽ कऽ कहि दियौ मांस लेने आब आ साँझमे मेहमान रहतै मांस उस बना के रखने रही हो अहाँ कतऽ जाइ छी अबै छी कनिका बहिन लागी साड़ी देखने छी ओ कीनऽ जाइ छी देखै छी देखै छी देखै छी देखै छी बहन्ना पर बहन्ना ओहि मर्दावा जरे जाय लागी अपन अबै ही जनती दुनू बहिन हमर मन खुटकै छल कि हम अपना घर वाला के घर से बाहर नहीं निकल दै छी तऽ हमरा दीदी के शौक छलैया कि हम बाइक पर बैठ के जायब हाथी घोड़ा पर सवार भऽ के जैती हमरा तऽ कतऽ जाइ छी तऽ धरफड़ा कऽ ये नहि कतुक जाइ छी कथी भेल अहाँके कैला एना गरमाइ छी हमरा पर कतऽ जाइ छी कहू ने अहीं के कहि दू अहाँ हमरा घर के गार्जियन छियै से अहाँके कहि दू सब बात हमरा नहीं बेसी दिमाग खराब करो अपना रास्ता से जाओ पूछ देली तऽ कौन सा बड़का बात भऽ गेल से अहाँ हमरा पर भर हमरा से नहीं पूछू अभी तक हमरा मुड़ी पर पहाड़ टूट गेल है यहाँ सब दिमाग नहीं चाटू के माय गे रसीली भौजी एते तऽ पिता नहि छलिय हमरा बुझाइया कोनो गड़बड़ भेल है कुछो ने कुछो तऽ जरूर भेल है एकरा नहि पैते पिताई चलू ना जल्दी ये ढौआ निकालै छी कनी मूड चेंज भऽ जेतै तऽ जाइत रहिए घूमऽ धऽ लेलियै कनी मनी ढौआ काम लगतै ना भन्ने धऽ लेली कनि गाड़ी उठाउ तऽ गे गे बैठू मेहमान अहाँके हाथ महत बड्ड छोट है हाँ बात कैने छी अमेरिका वाला से नमरा देते मरती वाला साय हो तोर चिपक जो चिपक जो एकेटा में भ जो केहन बात करै छै गे जाइ छी कनिका मेहमान जरे तोरा लागी नुआ देख ए नुआ देख जाइ छै अरे सुन ना सुन ना गे उतार न उतार न मरकी वाला हम तोरा कहने छलियौ दीदी के छोड़ के चलि आब कि मेहमानी खाए लागी घुमाब टूर करबा लागी दीदी के देखी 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 गे तो हमरा नहीं पता छला कि दीदी हमर सौतीन बन जतै जे केहन बात करै छै मेहमान तेहन कोनो बात है नहीं है मेहमान कोनो बात रसीली ल नहीं बाजब रट, हाँ, तऽ हमरा फंसा के राखि देब हे हम अपना मन से नहीं रुकल छलियौ ई सार बेटी जबरदस्ती रोकने छलो कहै हौ हमरा दीदी नहीं कह साली क 2 दिन नहीं 4 दिन बिताओ, घूमू फिरू ऐश मौज करू। है मेहमान है कखनी हम अहाँके ई बात सब कहलियै? कैला झूठ बाजै छी? मेहमान के जे झूठ बोलने छी दीदी से लाज नहीं होय हवा। हमहू सब सुनलिए गा, हमारा बेटा के बेटियो सुनलक ये कथि कथि बतिया छले। ये बच्चा जब बुझै है कि दीदी भका मेहमान जरे मजाक करे के नहीं होय है तो ओकरा नहीं लुरि है, ओकरा नहीं बुद्धि है। हे से बात नहीं है कनिया, तू बेसी बीच में चरचर नहीं कर, बुझला नहीं? आ गई कथि से बात नहीं, कथि चरचर नहीं बात। तू हमरा घर वाला के रनिंग मारबे आ हमरा बेवकूफ बुझै छी तू? आय नहीं नहीं ये दीदी एगो बात कहूं, हमरा सबके नहीं हबा मेहमान कहां जा छो ना सोटा लागी, कहां जा छी राउंड मारे लागी। हे महज तोरा सबके ना सोच बड़ा गंदा छो। रहा दियो जकर सोच गंदा है साफ ही से सब बुझी। ये रसीली ला जाओ साई के नहीं तो नी मौगी बड़ खराब है। हे कहे तोरा से तो हमरा रिश्ता नहीं रख के, आइ के बाद तू हमरा घर ने टपिया नहीं, हम तोरा घर टपबो। जब हमर घर वाला जब कुमार रहे तो ओकरे जरे रहे फांसल, ओकरे फुसला लेने रहे। हम बियाह क कहली तकरा बड़ छत में बेदरा गेल। तेहन बात नहीं बाजा कनिया, नहीं तो बेसत्तर क देबो, बुझला नहीं? कथि हमरा बेसत्तर क देबे? जे जे कहने छी से हमर घर वाला अभी तक कहत रहे, बोल भौजी ये हम छले। हे जाब की कथि मन हबो जी। आ मेहमान एगो बात कहै छी, केना छली वो जट सार से मजाक कर साली हा कहूं? हम नहीं मजाक करे छली त इहे मजाक हमरा से करे छले। हम त कहै छली दीदी हो, मुंह पर मारे छला दीदी कहै छली त। बाप रे बाप, 16 साल के छौरी एकरा साली साली कहियो आ होटले होटले घुमाइयो। कैला हम जा होटले होटले घूम से गंदा सोच के आदमी सब एक रति बतिया लेले से कते गंदा यार सोच लेल कहिया। या दीदी हमरा लगे से गंदा सोच नहीं करू। या रसीली अहाँ के दीदी अहाँ के साथ कथि करब से अहाँ सब जानू नहीं पड़ै छी। रे कोई फुटा चल जा कि तोरा रस लगी। हां नहीं भाई नहीं लगी तो हमरा नहीं पीत ला रहा नहीं तो तोरा तो भरे कर, जल्दी चल। महज तू दोसर के बात पर हमरा बेइज्जती क के जाय छै रसी। गे गे तू चुप ना, हमरा जे दोसर नहीं कहती या तो तू जानू नहीं देते आ तोरे तोरे गुल खिला लेते। जो भाग बड़ा गंदा सोच के आदमी। ए हमर गंदा सोच है, तू गंदा करे छी। रे कोन छुट्टा ओकरा जरे साइड के बैठ के जाय छले आ हमरा कहै छै मक्का बड़ छी। आय देखी मटवाला हमरा पीत लहरैले नै त या त मौगत क देबो याने हम त बजबो करै छै मारबो करै छै बिना सेती में।